कि प्यार कर छोटे में गे, बियाह करब कोटे में गे, कि प्यार कर ले छोटे में गे। एकर गाना अगिला साल बहुत चले। तू मारे छलै दुनरुआ जमाई बनि जो, हम सुतल छी मम्मी के पास गे, जानू जे जुग जुग बियाह। बहुत बहुत सारा मजबूती के सबसँ बड़का मिसाल, मजबूत खम्बा। हाँ, मजबूत खम्बा। नमस्कार, प्रणाम सब गोटे के, हम सूरज सिंह स्वागत करै छी अहाँ सबके नया वीडियो में। अखन हम छी संदीप सुमन ऑफिशियल के स्टूडियो में और हमरा साथे संदीप संदीप भैया। और बहुत ही खुशी के बात है, आइ मकर संक्रांति छै और साथे संदीप सुमन ऑफिशियल पर 5 लाख सब्सक्राइबर कंप्लीट भऽ गेलै का। यहाँ के शुभ अवसर पर खुशी से कहि सकै छी एक तरह से केक आइ कटै ला जा रहल छै। सब भाई सब सेलिब्रेशन कर रहल छै कि अतेक मेहनत जे करै छै पूरा टीम मिला कऽ, ओ मेहनत कतौ ने कतौ सफल होइत नजर आबि रहल छै कि आइ 500 के सब्सक्राइबर कंप्लीट भेल, यानी कि 5 लाख सब्सक्राइबर। और आगा संदीप भाई के की कहला चाहे जाने के कोशिश करब कि संदीप भाई, अपने जे मेहनत करै छै और साथे अहाँ सब, अहाँके जे भाई सबके प्यार आशीर्वाद मिलैया, सबके सहयोग से, सबके सपोर्ट से अहाँके आइ 500 के सब्सक्राइबर, यानी कि 5 लाख सब्सक्राइबर कंप्लीट भऽ गेल। ओ एगो क्रिएटर के लिए बहुत बड़ा बात होइ छै कि एक एक सब्सक्राइबर बहुत मायने रखै छै। अपने सब जानैत हेबै और जानैत हेबै और साथे जते भी क्रिएटर छै, ओ सब बहुत बढ़िआँ से जानैत हेतै कि एगो सब्सक्राइबर कते मायने रखै छै। तऽ की कहला चाहबै भैया अपने भाई सबके? सबसे पहले संपूर्ण मिथिलावासी के मकर संक्रांति के ढेर सारा शुभकामना, बधाई। और आइ बहुत खुशी के बात छै कि आइ के दिन मकर संक्रांति के दिन हमर चैनल संदीप सोन ऑफिशियल के 500 के, यानी कि 5 लाख सब्सक्राइबर कंप्लीट भऽ गेलै। ताहिके लेल अपने सबके दिल से धन्यवाद और सदा आभारी रहब अहाँ सबके। और अहाँ सबके लेल एक से एक गीत संगीत हम लागे लाबैत रहब और एनाही अहाँ अपना भाई के प्यार आशीर्वाद बनेने रहब, ताकि 5 लाख एक दिन 10 लाख में बदले। 1 मिलियन में यानी कि। बस 10 लाख। हाँ, आ देखियौ, बहुत धन्यवाद अहाँ अपन सब गोटे के। अपन मैथिली जे छै ने, धीरे धीरे लुप्त भेल जा रहल और छै। सबसँ और हम और धन्यवाद दै चाहै छी अहाँ सब गोटा के, जे एते प्यार आशीर्वाद दै छियै। और जते हमर टीम के मेंबर छै, जतेक भी आदमी अब हमरा स्टूडियो में उपस्थित छै, सब गोटा के दिल से धन्यवाद। और एनाहिए हमर साथ रहू और एनाहिए हमरा साथ काम अब करैत रहू। आइ 500 के जे कंप्लीट भेलै, ताहिमे अकेले संदीप भाई के हाथ नहि। बुझलियै कि संदीप भाई के जते भी टीम छै, साथे अहाँ सब जे भेलियै इनकर सपोर्टर, सबके ओहिमे बहुत बड़ा योगदान छै कि आइ 500 के कंप्लीट भेलैया। और साथे ई स्टूडियो के जे कार्यकर्ता सब छै, यानी कि सपोर्टर छै, एहिमे जे मतलब भागीदारी छै, सबसँ हम अहाँ सबके परिचय बताउ। सबसँ पहिले हम अहाँ सबके ई कहि दी कि अपनाके अपना के जे है संदीप भैया, मतलब मैथिली, मिथिलाञ्चलके भाषा जे मैथिली छै, ओ बहुत लुप्त भऽ रहल छै धीरे धीरे। तऽ ताहि क्रममे संदीपो भैया एगो मिथिलाञ्चलके कहि सकै छै कि उभरैत कलाकार छेबे छथि। आओर साथे मिथिलामे जेहो चलै छै आइ काल्हि, भोजपुरी तऽ जनिते आब आओर बहुत सारा गाना सब छै, लेकिन मिथिला जे अपना सबके बनल छै आइ काल्हि बरकरार, ओ संदीप भाई सन और मैथिली के बहुत कलाकार है, सबके वजह से आइ थोड़ा बहुत चलि रहल छै मार्केट में। जी जी तऽ अहाँ सबसँ हम चाहब कि एहिना मिथिलाञ्चल के कलाकार सबके सपोर्ट करैत रहियौ और अपन मैथिली भाषा के आगाँ बढ़बैके हमेशा कोशिश करब। और अहाँके देखा दी कि स्टूडियो में जे मतलब सपोर्टर छै, या देखियौ, कनि अहाँ देखा दी, कनि अपनो सब आबि जेबै अहाँ। ई अहाँके अपने के ई भऽ गेल। अमर अनिल भऽ गेलै, राइटर अमर अनिल जी। और एकर गाना अगिला साल बहुत चले। तू मारे छलै दुनरुआ जमाई बनि जो, हम सुतल छी मम्मी के पास गे, जानू जे जुग जुग इहा। बहुत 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 धन्यवाद। और पंकज भाई के। और देखियौ, कि प्यार कर छोटे में गे, बियाह करब कोटे में गे, कि प्यार कर ले छोटे में गे। पंकज यादव बहुत नीक राइटर छै ओ। और अभी पंकज भाई के सब लिखल छै। दिन राति हमरा पछाड़ी मेहनत करैया और हरदम हमर हमसब साथ में रहै छी हमसब। और चाहै छी कि हमर टीम और मजबूत बने, जते मजबूत छलै ओहिसँ बेसी मजबूत। और हमरा मजबूती के सबसँ बड़का मिसाल, मजबूत खम्बा। हाँ, मजबूत खम्बा देखेगा बुझेतै। आ जे जे चैनल पर आइ 500 के मतलब कंप्लीट भेलै सब्सक्राइबर, अहाँ सब प्यार आशीर्वाद देलै, वएह चैनल के डिजिटल हेड छै बबलू डिजिटल बबलिया जी। मैनेजर। ओकर देहो एहने छै और एनाहिए चैनल के सम्हारै। बबलू जी, अपने की कहला चाहबै अपना पब्लिक के? हम की कहबै, देखियो, आप सभी भाइयों को दिल से धन्यवाद, जो हमारे संदीप सोन ऑफिशियल चैनल को 0 से आज 5 लाख तक मतलब पहुंचाए हैं। और आशा करते हैं कि ऐसे मतलब सपोर्ट करते रहिए, ताकि एक दिन हम लोग भी मतलब मिलियन में मिलियन सब्सक्राइबर ले तक जाए। लेके जाएंगे और आप ऐसे सबका मतलब प्यार आशीर्वाद रहेगा तो जरूर जाएगा। जरूर जाएंगे, हाँ, जाएंगे। तो साथ ही इस टीम के एक और जाने माने, जो मतलब कह सकते हैं कि जान है इस टीम के, और हमारे साथ देखिए डायरेक्टर कोरियोग्राफर जो अक्षय भाई हैं, उनसे आपको परिचय कराते हैं। विशेष आप बताएंगे भैया। कि हम लोग जब शूटिंग वूटिंग करते हैं ना, तो उसमें थीम उम जो बनाते हैं, कोरियोग्राफर का काम हमारे अक्षय भाई करते हैं, डायरेक्टर का काम करते हैं। अक्षय भाई, क्या कहना चाहेंगे आप लोग जिस तरह से मेहनत कर रहे हैं, 0 से लेकर एकदम 5K यानी कि 500K तक ले गए हैं, 0 से यानी कि 5 लाख हो गया, तो क्या इस मेहनत के पीछे क्या कहना चाहेंगे भाइयों को? सबसे पहले तो आप लोगों को दिल से धन्यवाद। और 0 से 5 लाख सब्सक्राइबर तक का सफ़र, इसमें हम ही लोग का मेहनत नहीं है, इसमें पूरा टीम का मेहनत है। और साथ ही हमारे जो जनता है, जो सब्सक्राइबर हैं, वो हम लोगों को जो सपोर्ट किए हैं, तभी जाके 5 लाख सब्सक्राइबर पूरा है। तो आशा करते हैं कि आगे चल के मतलब इसको आप लोग मिलियन में पहुँचाइए, जिससे हम लोग और काम करने को उत्साहित हो, ललाहित हो। तो आप लोगों का बहुत दिल से धन्यवाद और शुक्रिया करते हैं। भाई लोगों के प्यार आशीर्वाद के बिना ये भी संभव नहीं था और आगे भी जाएंगे ये भी संभव नहीं है। तो आप लोग इसी तरह से अपना प्यार आशीर्वाद इस टीम को देते रहिए। और साथ ही देखिए और भी इस टीम के मेंबर्स हैं, है ना, अमर अनिल जी अमर है। अनिल जी का जो नहीं एक हुआ। एक आइए। हाँ, क्या कहना चाहेंगे भाई कि 500 के सब्सक्राइबर कंप्लीट हो गए हैं, जो आप लोग इतना मेहनत कर रहे हैं और साथ ही भाई लोगों का प्यार आशीर्वाद सपोर्ट है जो आज 500 के कंप्लीट हो गया। हाँ, क्या कहना चाहेंगे अपने मेहनत को लेकर और भाइयों को लेकर? बहुत बहुत धन्यवाद आप सबको जो 0 से 500 के मतलब 5 लाख सब्सक्राइबर पूरा किया आप लोगों को, बहुत बहुत शुक्रिया करेंगे इसलिए।